प्रिय साथी सब, आइ हम अहाँ सबके बीच एकटा बहुत पौराणिक घटनाक्रम के खिस्साके रूपमे लऽ के आयल छी जे हम अपना गाँवके एकटा बुजुर्ग आदमीसँ कलेक्ट कऽ लिअ। तऽ साथी सब, अपने सबके थाह हेतै कि पहिले गाँव घरमे चोर आबै छलै, चोर आबै छलै आ मकान सबके घर नहि रहै छलै। अखन तऽ हाल पाबि कऽ मकानके ईंटाके घर सब बनऽ लगलै तऽ कनि सुरक्षित महसूस होइ छै, लेकिन पहिले तऽ ई सब नहि छलै। पहिले अहाँके खरके छानावला घर होइ छलै आ प्लस ओहिमे दावा सब माटिके रहै छलै, तऽ ओ घर सब सुरक्षाके दृष्टिकोणसँ ओतेक मजबूत नहि मानल जाइ छलै। तऽ इएह क्रममे साथी सब, एक बेरके घटना छै जे हमरा गाँवमे चोर आयल छलै। तऽ रातिके घटनाक्रम छै ई सारी सब। तऽ खाना साना खा कऽ सब गोरा रातिमे सुतलै। तऽ खाना साना खा कऽ सब गोरा सुतलाके बाद लगभग जब 2 बजे राति बजलै साथी सब, तऽ 4 जनाके समूहमे एकटा चोर, एकटा ग्रुप चोर गाँवमे घुसलै। ओ 4 आदमीके ग्रुप एकटा घर पर अटैक करैके कोशिश केलकै साथी सब। वएह क्रममे चोर सब पहिले मूल्यांकन केलकै कि घरबैया सुतल छै कि जगल छै। तऽ वएह 4टा चोरमे साथी सब, एकटा चोर खिड़की जे पहिले होइ छलै अहाँके बत्तीके खिड़की होइ छलै, तऽ ओ बत्तीके खिड़की दऽ कऽ मूल्यांकन केलकै से घरके आदमी सब सुतल छै कि जगल छै कहि कऽ, या पूरा गहिरगर नींदमे छै कि नहि छै। यदि गहिरगर नींदमे हेतै तऽ हमरा सबके चोरबैमे इजी रहतै। तऽ दलानमे, दलान तऽ पहिले अगाड़िए रहै छलै, तऽ दलानमे घरके बुजुर्ग आदमी सब सुतै छलै सारी सब पहिले। तऽ खिड़की दऽ कऽ देखलकै, ओ बत्तीके खिड़की दऽ कऽ, तऽ बुजुर्ग आदमी एकटा बुढ़बा छलै, मतलब ओहि ओहि घर मूली बुढ़बा छलै, से एकदम गहरी नींदमे छलै। तऽ चोर सब ई अनुभव केलकै से चोर करैके चोरी करैके लेल पूरा उपयुक्त समय छै ई, आ सब गहरी नींदमे छै। तऽ साथ सब चोर चारू सौ चोर सब, 3टा चोर 3 दिसन आ एकटा चोर अहाँके सैन्य खुननाइ जारी केलकै। सैन्य खुननाइ जारीके क्रममे एकटा एक साइडके घरके पछाड़ी साइडसँ ओहि देवालमे सैन्य खुनलकै। सैन्य खुनलाके बाद चारू चोर साथी सब घुसल ओहिमे घरमे, अङ्गनामे घुसल। तब वएह क्रममे चोर सब जे चोरी करऽ लगल तऽ केना की भेलै, ओहि घरके सदस्य सब बुझि गेलै। तब घरके सदस्य सब जे बुझलै तऽ हल्ला उठा देलकै, से दौड़ऽ हो दौड़ऽ कहि कऽ। तऽ ओहि गामके आदमी सब दौड़लै। वएह क्रममे साथी सब चारू चोर टाट टाट छड़िपके भागऽ लगलै। भागऽ जे लगलै साथी सब तऽ 3टा चोर अगाडि भागि गेलै, बहुते अगाडि भागि गेलै। ओकरा गामके जे मर्द पुरुष आदमी सब रहै ओकरा पछाड़ी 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 दौड़ते ओकरा बहुत दूर तक पछाड़ी पछाड़ी गेलै। एकटा चोर केना की भेलै, टाल पर चढ़ि गेलै साथी सब, टाल पर चढ़ि गेलै। लेकिन ओकरा जे मर्द पुरुष सब चोर सबके लेवारे छलै पछाड़ी पछाड़ी, से ओकरा ओ टाल पर चढ़लै तकरा नहि देखलकै केना की भेलै। वएह क्रममे पुरुष सब तऽ ओम्हर चलि गेल छलै 3टा चोरके पछाड़ी पछाड़ी ओहि टोलके, लेकिन अचानक जे महिला सब पछाड़ी पछाड़ी जाइ छलै रसे रसे, ओ सब देखलकै टाल पर एक आदमीके। तऽ ओकरा सब कहलकै देखी देखी चोरके पछाड़ी पछाड़ी गेलै सब गोरा, चोर तऽ ओतऽ ही कहि कऽ। यो चोर फुरफुरा कऽ साथी सब नीचा कूदल आ भागि गेल ओहो चोर। ताहिके बाद जे आयल मरद पुरुष सब जे ओ 3टा चोरके पछाड़ी पछाड़ी दौड़ै छल, पकड़ै लए गेल छल, तऽ ओकरा सबके ई कहानी सब सुनेलक कहि कऽ से अहाँ सब गेलियै चोर सबके पछाड़ी पछाड़ी आ चोर सब तऽ इएह जे छल। तऽ एहन घटनाक्रम एक बेर घटल छलै साथी सब। तऽ ई घटनाक्रम अहाँ सबके हम माझमे लौली, अगाड़ीमे लौली। तऽ केहन लगल तऽ जरूरे कहब, ताकि हम फेर एहन एहन घटनाक्रम अहाँ सबके माझ लाबि कऽ अहाँ सबके मनोरंजन करा दी। धन्यवाद, शुभरात्रि।